हे भगवान, कतेक हमसँ वेट करऽ पड़ै छै, अभी तक नहि एलै यऽ। हमरा बुला लेलकै, खुद कतऽ गायब हो गेल छै। कते वेट करऽ पड़े, कभी एतै? कोन मन्दिर छै? पानिओ पड़ैके चांस छै। कभी एतै? लेट कऽ देलकै। तऽ आब एहिठाम वेट करऽ पड़तै। देखै छी कभी एतै। एतै तऽ बड़ भारी हेतै। लाइटिंग नहि बुझाइ। देख रहल छी, बाप रे, असगरे छै। पट दर्द कि नहि यार, समझमे नहि आबै छै। साथियो नहि आबै छै कोइ यार, असगरे छै। ककरो वेट तेट करि रहल छै कि कोना? जाइ छियै, एकचोटि ट्राइ मारै छी, की होइ छै, कोना होइ छै। बाप रे, साथे ताथे नहि आबै छै यार। की भेल? नहि कुछो, वेट कर रहल छी ककरो। ककरा? छै ने केओ, अहाँके केला कहू? नहि नहि, हम तऽ वएह पूछै छी कि ककरा वेट कर रहल छी। छै आदमी। ए, कोनो एहन विशेष छलै जैसे कि कथी भेंट घाट करैके छलै से? अहाँके कोन काम छै से पूछै छी सब? नहि नहि, हम तऽ ओहने पूछै छी अहाँके। अपन काम की नाम भेल अहाँके? कुछो नाम छै ने, अहाँके कोन मतलब? अपन बाप काम रे, करू की ना। नाम मे कथी खोट लगल अछि की? केना घटि तटि जायत केना? हाँ, घटि जेतै। एह बाप रे, बड़ी टिरे टिरे के बोलि रहल छी। की बात है, कहू ने, अपने नाम कहू ने, की भेलै? नहि कुछो भेलै, अपन काम करू कि केकरो वेट करै छी, आबि रहल छै। नहि देखो, हमहूँ एहि जे वेटे करि रहल छियै। हमरो साथिये भेटे वाला है, ताहि दुआरे एहि जे छियै। तऽ ओहिठाम जाके करू गे, हमरा करू दू। ए, यहाँके आफत बुझाइया? गोर लगै छी, जाउ है ऐसे। नहि तऽ यहाँके आफत बुझाइया, बोलू तऽ हम साइड भऽ जाइ छियै। बजाउ। सहीमे? हाँ। कैला यहाँके दया माया नहि लगै कनिकरो ने? केला बात के बढ़ा रहल छी अहाँ? कथी नहि चाहै नहि छी? नहि, यहाँके हम मात्र ओतने पूछि रहल छी कि यहाँके नाम की भेलै, मतलब कुछो विशेष नाम छै नहि। नहि तऽ नाम कहि देबै तऽ की भऽ गेल? कहि दू ने। कथी करबै नाम जानि के? नहि तऽ हम नाम बुझबै ने तऽ कहियो देखबै ने तऽ बोला सकै छियै, हाय हेलो कहि सकै छियै ने। किया? हमरा नहि छै जरूरी, जाउ। कथी लए? पसन्द नहि आबै छै केना? कैला अहाँके पसन्द हमरा कोन फायदा छै से? नहि तऽ आब देखू, पसन्द एबै ने तऽ भऽ सकै छै कुछ हेतै की तर ऊपर। कुछो नहि छै, जाउ अपन काम करू ग। देखो, ई कोन काम करबै? मंदिर में छै, आब एना साथी भाई घूमल आयल बाप रे, छी। हाथ धो के पिछाड़ी पड़ि गेल। नहि हे, हाथ केना के धोबै? आब हम खेनियो नहि छी किछो, केना के हाथ धोबै? की भेल? नहि कुछो भेल। हे कहू ने यार, ककरा वेट कर रहल छी? कोन साथी के यार? बॉयफ्रेंड के वेट कर रहल छी। बॉयफ्रेंड के वेट कर रहल छियै? तऽ हमहूँ तऽ बॉयफ्रेंडे जकाँ छियै ने, मानि सकै छियै ने? लिमिट में रहो, बॉयफ्रेंड जकाँ हे छी। डर लगे बाप रे, नहि कहू, हे लुलु है, नहीं बल्ब किछो नहीं लो। ठीक है, वेट करू, यहाँ किछो करू, कोनो बात नहीं है। आ देखिए है, पानि तानिके मौसम छै, इधर इधर बैठबै ने तऽ फेर बबो कनि बाजि रहल छै। कनि ओम्हर बैठू, नहि तऽ ठीक बजऽ लगै छै कि जैसा कहऽ लगै छै। तऽ कनि तेना साइड कहू भऽ ने। जाउ। हँ तऽ ठीक छै, ओना साइड भऽ जाउ, बेकारमे बजऽ लगतै। कतिखेर आउँछ, कपी एतै। की करी तबे? यौ सुन न। हँ, कथी कहै छियै? ई कोन ठाउँ छै? ई हनुमान मंदिर छै। तऽ देखू ने, वेट यहाँ तब करै। किछु बजबे ने करबै, अखन कहै छियै बजबै, की बात है? नहि, तब यहाँ दोसर टाइपके बोलै छलै तऽ हम कुछ नहि शायद। नहि नहि, तऽ वएह पूछै छलियै कि मतलब जे कथी करै आयल छी, ककरा भेटै आयल छी? नहि तऽ तब यहाँ दोसर टाइपके बोलै छलियै ने, ओहिसे। नहि नहि, ओहिने हम मतलब यहाँके पूछै छलियै कि मतलब एहि जे यहाँ असगर देखलियै, आब यहाँ बड़ी नुरसुराइ छियै और वहाँ ताकू ताकू तकै छियै, वएह कहै छी ककरा वेट करि रहल छलियै ने, ओहि दुआरे पूछै छलियै अहाँके। हँ, वेट कर रहल छी, देखियौ। देखियौ ने, हमरा कहलक कि आबै ला, हम चलि एलियै और वो एक घंटा से नहि आयल छै और अकेले छलै तऽ ओहिसँ हल्का डर हो गेल तऽ। नहि नहि, एहि डर माने वाला कोनो एहन बात नहि छै। हम बुझै छियै असगरे छियै, इहो असगरे छियै, ओहिमे डर माने वाला कोन एहन चीज छै? यहाँके डर लगत तऽ हम साथ देब आ हमरा डर लगत यहाँ साथ देबै, की भेलै? देखियौ ने कभी एतै, आब अभी तक नहि एलै। ए आबैत हेतै, कोनो बात नहि छै। यहाँके नाम कथी भेल छै? नाम तखन कहली, की बात है? नाम कहू ने, की भेल की नाम? नताशा। नताशा, बाप रे, बताशा से देखा लगै है। की भेल है? नहि कुछो। ए कभी एतै। देखै छियै कते नीक ठाउँ छै जे, बाप रे, बड़ी शीतल ठाउँ छै जे, हवा ए मस्त आबैत रहै छै। एहि जे ओरी पोरी देख रहल छियै कते हरियाली छै। वैसे एहिठाम छी अहाँ? हँ। अहूँ ताहि केकरो दुआरे वेट करै छी की? की करबै, वेट तऽ करै छी, लेकिन हमरा कोइ छेबे नहि करै छै, ककरा वेट करबै? आ नहि यहाँ साथ दऽ दै छियै तऽ दू कोनो बात नहि है। मतलब? नहि नहि, किछो नहि कहलियै, ओहिना कहलियै। अहाँके लगै छै यार केना कऽ पटियाउ, समझमे नहि आबै छै। लगै छै कुछ कुछ कहऽ पड़तै। यहाँके घर कतऽ भेलै? एहिठाम छै, हल्का दूर। हल्का दूर तैयो कतेक दूर? बस गाड़ी तऽ जाइत हेतै ने? की करबै से? नहि तऽ कहै छी ओहिने, मतलब कहियो जाय पड़तै तऽ कहियो जेबै कहिके की, ताहि दुआरे पूछै छियै। ला बौक भऽ गेलै की? कहू ने। नहि कुछो, दिमाग खराब होइ छै, कभी एतै। तऽ सर दबा देब की कोना? नो thanks. ये हे, हमरा तऽ इंग्लिश इंग्लिश बोलल तऽ नहि आबैए, बुझै लए मात्रे बुझै छी। बोले के जरूरी नहि छै। ए से बात है, कोनो बात नहि है। नहि कोनो एहन बात कहि देली तऽ कहू। नहि। खराब बात तऽ नहि कहलियै ने? आब यहाँ कहै छै सर दुखाइ है कहिके, तऽ कहलियै आब जतऽ औषधि दोकान तऽ नहि छै कि माँगि आनि कीन के आनि के यहाँके देब कहिके, तऽ ताहि दुआरे मतलब कहलियै हमही दबा देबै की। नहि, जकर वेट करै छी ओ जेतै ने तऽ ठीक हो जेतै। ए से बात है, मतलब यहाँके दबाइ वएह छियै। एहन बात नहि छै, तैयो आब वेट करै छी, नहि आयल छै, ओहिसँ कनिका टेंशन हो रहल छै। यौ, जकरा एतेक माया करै छी से आदमीके लागि एतेक वेट करबै, आ हम एहि जे ओतेक दिन एतेक खानसँ यहाँके वेट करै छी तऽ हमर कोनो वैल्यू हमर नहि। वेट? यहाँके वेट नहि करै छी, मतलब एहिठाममे आबिके वेट करै छलियै कि आब यहाँके देखलियै ओहि जे वेटिंग लिस्टमे देखल तऽ ताहि दुआरे अथी करलियै कि कहाँ आबै, देखबो नहि करै छी ककरो आबैत। यहाँ लगे शायद माया नहि करैए अहाँके। एहन बात नहि छै। तऽ माया करैत रहतै अहाँके तऽ आबक चाही ने। हेतै कुछ फैसी। कहाँ कतहु देखै छियै एकरा, कहने छलै हमरा एतहि आबै लए, रिसाके तऽ शायद फायर भऽ गेल हेतै। फोनो करै छियै, फोनो नहि लगै है। आ नहि तऽ फेर ओनी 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 हम चलि जेबै कतहु तऽ फेर आओर गरम भऽ जेतै, आगि जकाँ धधकऽ लगतै। एक बार देखै छियै पहिले ट्राई ट्राई करिके, नहि तऽ मन्दिरके पछाड़ी आओरमे देखबै है कि नहि है। आरो तोरी के, हम तऽ एकरा कहने छलियै वेट करै लए, ई तऽ दोसर छोड़ा दे बातचीत कर रहल है। रुक रुक, हम एकर खेला देखै छियै पहिले कनि। ए आ गेलै, सुन न, हमर बॉयफ्रेंड आ गेलै। इएह बॉयफ्रेंड छै अहाँके? हँ, इहे छै। थोड़ा संखालू छै कि बड़ संखालू ए छै। ले, कोनो बात नहि, हम साइडे भऽ जाइ छियै यार। कहे के हम तऽ ओकर बॉयफ्रेंड के छुट्टी ने चाहै छी, तब ने हमर सेटिंग हेतै। हम तऽ जाल बिछा देने छी ने, सार किछो है, जाल बिछा देने छी, माछ पड़ो नहि पड़ो बादमे देखल जेतै। जाल उठेबै तऽ भऽ सकै छै लटकि झुटकि के चलि जेतै कि। हे, हम तऽ जाइ छी यार। 108 दाना जकरा देलियै कम। कतऽ छी? कतऽ कतऽ तोरा खोजलियौ, कतऽ छलियै? एक घंटा से वेट कर रहल छी एक अहाँके। घंटा से कतऽ हम छलियै? हम कते फोन करने छियौ तोरा, तू देखी उल्टे। उल्टे ने, मोबाइल के साइलेंट मोड में रह के तू देखी तऽ चेक करी तऽ तू ओ हमे सब कते कुछ फोन एकरा करने छियौ एक तोरा। घंटा से वेट कर रहल छी, परेशान हो रहल छी अहाँके। परेशान पते नहि छै। हम अन्नी खोजै छी, ओन्नी खोजै, चारू दिसन खोजलियौ, नहि मिलली। फोन करली तब हम मंदिर में हम वेट करै छली, तब हम तोरा बताओ देखलियौ तऽ हम एलियौ। फेर ओ फेर ओ छौड़ाके हम एकटा देखने छलियौ। के छलै ओ छौड़ा? हमरा के पता के छलै। एहिठाम आब छलै तऽ देखलक के तऽ बजा देलकै। कथी बजै छली तू ओकरा जे बातचीत करै छली हमरा? नहीं कुछ बात छोड़ छै से छलै, आब के देखलक तऽ आब चलू जगह से काम रहे जिसका के तऽ ऐसे जिसका भी छलै। कथी कहै छलो छोड़ा जिसका आबै छलो? नहीं, कुछ दूर पहले से ऐसे मतलब जिसका रहल छलै तऽ। तऽ जिसका आबै छलो तऽ तू पहिले कहती हमरा, ओकरा दू चारि झापट मारती। तू तऽ बढ़िया से प्यार से ओकरा जरे बात करै छलियै। प्यार से बात नहीं करे छलियै आब ओ एक घंटा से कहबै छलै तऽ हम बोतेता तऽ भेलो नहि केलै आ पछाड़ी नहि से अगर बजा देखी देलियै। अगर कोनो चीज हो मनमे तऽ तू ओकरे जरे लगल रह, हम जाइ छी बुझलियै। अगर से बात रहतियो तऽ तू हमरा पहिले कहती। एहन बात नहीं छी, यहाँ बुझी नहीं छी यार। ओ आयल छलै, आब कुछ देर बजा देलियै, आब कहले ठीक है, ओकरो अच्छा लगतै। तऽ एते बात छलो तऽ तू हमरा पहिले कहती ने, हम अहाँ समझ बुझबे जेती नहि ने। करै छी, देखै छियै दू थप्पड़ लगेबै हुनके बात करे लगै छी। तऽ ठीक है, अखनो एहि जगह में नहीं रह, तऽ बहुते लफड़ा छोड़ौड़ा है। ठीक है, चल छोड़ू बात और बिसरि जो, एतऽ नहीं रह, नहीं तऽ फेर बहुते छोड़ौड़ हेतै तऽ फेर बादमे नहीं निमन बात कहतौ। चल दोसर चिन्ह जाके बात करै छी।